बनैया सुगर पूरा खेत के उधेस दैया, ओकरे दुआरे हमरा ओगरो पड़ैया। बाप रे बाप, दिन राति ओगरो पड़ैया, एते तबाह पड़ैया से। नैया सुगर के देख जेबै तऽ इएह बाँस खोसारि देबै तब पता चलतै। दाय गे दाय, कोबी के तरकारी खाय के बड्ड शौक रहे, लेकिन एकरा बाड़ी में झूना लाल के बाड़ी में तो हम काटि लेलिए, लेकिन आब हम निकलबै केना? तेहन ओ बुढ़बा छै खटबानर जे कतहुसँ ने कतहुसँ देख लै छै तऽ सरले सना गारि दै छै, चारि चोरी के मारि मारै छै। लेकिन हम पता लगा देबै, अखन कतहु नहि छै बुढ़बा, धीरे धीरे भागि जाइ छै। आ जाइ छियै बढ़िआँ थोड़ेके भुजिया बना लेबै, थोड़ेके पकौड़ा बना लेबै, आ थोड़ेके जे छै तरकारी बना कऽ बढ़िआँसँ खायब। आब 2-3 साल कते कसल कसल कोबी छै। के छै गे? कतऽ भाइ छै? फेर फेर दबा। सरल सना गारि दै छै। कोबी काटि के भागलै। भाइ कतऽ भागै छै? कतऽ भागै छै गे? तू बुझै छलै की? तोहर बाप के छलो रोपल से काटि लेले जबरदस्ती। सुनू ने, एना नहि करियौ, केहन सरल सना गारि दै छथिन, पुतोहु लगबनि हमे। लगबै तऽ लगी, किया कटलियै? अहाँ से दंड ले छोड़ब नहि, जते कटलियै ने ताहिसँ बेसी हम दंड लऽ लेब। हाय न करू अखन तो खाय वाला कान तोड़ दे। एना हमरा जे छै कोइ नहि बतायत, हम फंसा देबनि हिनका। हमरा नहि डर होइया फंसबै के। की बुझै छै फंसा देबै? अब हम कोनो उपाय करबै। फेर भागै के कोशिश काका सुनथिन, हम पैर पकड़ै छी हिनका। हम उ सब नहि बुझबै। कोबी के तरकारी खाय के मन भेलै तें हमरा से मांगि ली तू। अहाँ हिनका हम देखलियै कहाँ जे मांगतियन रहे। सुगर नहिते तबाह हमरा करैया, पूरा खेत के चले तब ओहो करै छी। अपना घर वाला के अगर एक बेर फोन करके बोला लेबै, घर वाला के क्या कर देगा? हम बुला लीजिए हिनका खेत में हम छियन की हम रास्ता पकड़ा के लिए रे। अब कोनो देखिए तो उड़ा उड़ा टटी बुढ़वा तै नहीं की बेचत गई टाटी वाला तै ने मरकी वाला तै रे मुंह मारि देने मुड़ी जबरदस्ती कोबी कटना। हम कहि देलियै आब लास्ट हम कहै छियनि एतऽ से चलि जाथिन तऽ फंसा देबनि हिनका हम। चलू फंसबै, कते ताल है देख लू, फंसा दै छी बुढ़वा तै ने फंसा। बाप रे फंसा दे। हेलो यौ, देखियौ ने झूना लाल बुढ़वा कते अथी हमरा कैलक हन। बेजती हमे छियै ओहि गाछी में, खेलरा गाछी के कोना पर। हाँ आबू ने, देखियौ ने कते अथी कर रहल छै हमरा। हम कुछो नहि कैलियै हन, आबू ने। हाँ हाँ ठीक छै। क्या भैया आइ आइ बढ़िआँ नहि तऽ हिनका मुँह फाड़ि देब, खोचारि देब मुँह में। कहि देलियै हन हिनका घर में नहि छनि बेटी पुतोहु जे हमरा खोचारि देथिन मुँह में। लाज नहि होइ बुझै छै अथी छी, राज चलै हमर से बुझि के काटि लेलकै जबरदस्ती। हिनके हिनका खेत के नहि छियनि कोबी, हमरे खेत के छै। खुद देखलियै पानि छूटै छलै तो केली कटहा। बाबूजी की करै छथिन? हैया चोरनी के एगो पकड़लियै हन। चोरनी के कथी करै छलियै? दूगो फल काटि लेलकै, तते भागै छलै से। गै म्या गै म्या, है ये की भेलै? की भेलै? कथी के हल्ला होय बाबू? देखियौ ने अपना खेत में कोबी तोड़ लेलकै। बुझल है ई कोबी तोड़ लेलकै। अहाँ के खेत के नहि छी तऽ केकरा खेत के छी? हमर बाबू कहै ना ई लूही वाला काम करै छी अहाँ। चोरनी कही के नहीं तर इहा लूही वाला काम तना भागै छलै से दोकान दऽ पकड़लू ओकरा। अहाँ के बाप के अपना समझ लियौ, नहीं तो हमरा आप पाछू से हाथ बाँह पकड़ के फंसा देब। चुप करो। तऽ शुक्र मनाउ कि पाछे से पकड़ लेलक। चटहा बांस लऽ के सोझे मारि दै छै। जेहने बाप तेहने बेटा एहन। अहाँ तऽ बजबै नहि। दोसर बाड़ी में किया घुसलियै ये? कोबी के खाइ के सोचल तऽ खरीद के खैतो। सुनू ने, अहाँके हाथ जोड़ै छी। कथी हाथ जोड़ै छी? छोड़ै छी जुर्माना लेने छोड़ब नहि। छोड़ब नहि। कथी के छोड़ब? जुर्माना लै के छै ओइसे बेसी। खाय के शौक छल तऽ कहितू एक बेर। हाँ एक कन्या कोबी के हमर घर वाला मुड़ी मछली अखन तक नहि आबै छै। बात करैया कनको लाज लाज नहि होइ छै। मोन आबै के डांट के कतऽ कतऽ जाइ छी? कतौ जाइ छी बाबू। हां लसन नहीं भैया तू समाज के बजना बा जुर्माना लेने नहीं। चल चल तोरा सही न चल छोड़ दिया ना। नहीं नहीं देखै छी मारबो मुंह पर हम टांग के तोड़ देबो। भागला बाबू। के बुझै छी भाग जा भाग जा मारिया रे धर तो ये छोड़ दे बउआ। मारा बाबू बउआ मारा मारे जा भाग टांग हाथ काट दो काका आपने हाय कान पकड़ के उठा बच्चा। अच्छा से तो कर दिया हमरा बारी। खाए के बाद हम चोरी नहीं करबे, हमरा खेत में नहीं एबै। नहीं आ हमरा खेत में की केकरो खेत में नहीं जेबै। कोला शर्म होबे नहीं करे। हां चल निकाल देखा आ चोरी कर कर निकाल चल जा बात कर रही है ना आदमी हो जाए यार। देख ले लिया सब्सक्राइबर बाबू अपने सब। हां आइयो अहाँ के कुछ खाइए के या शौक तो खरीद के खाओ। हां कि दोसर के बाड़ी झाड़ी में जाके चोरी करबै, ई उचित बात है यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती ई केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब यौ। खाइके शौक है तऽ मांगि लिअ, मांगि के खाओ, ई नहि कि चोरी करियौ। चोरी करबै तऽ पकड़ा जेबै तऽ टांग तऽ छोड़ा देत घुट्ठी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल वीडियो के अपने सब जरूर कमेंट में लिख कर बतायब। दर्शक बंधु अहाँ सबके जेनाहिते AM film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre सब चैनल के अपने सब लाइक केलहुँ हन, सब्सक्राइब केलहुँ हन, प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ हन। तेनाहिते हमर सबके जे नव कॉमेडी चैनल अइ ढोरबा चुनालाल ब्लॉग यूट्यूब चैनल, एकरो प्यार दुलार और आशीर्वाद दियौ ताकि इहो चैनल एनाहिते अहाँ सबके लेल नया से नया वीडियो हर रोज बनाबैत रही। एहि चैनल पर में अहाँ सबके जतेक कलाकार छथि हिनकर ब्लॉगिंग वीडियो बना कऽ हर दिन हम पेश करब और अपने सब घर बैसल आनंद लैत रहब। ताहि दुआरे अहाँ सबके ई वीडियो जे देख रहल छी एकर डिस्क्रिप्शन में अहाँके ई जे हमर सबके नव चैनल अइ ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल, एकर लिंक दऽ रहल छी। ओहि लिंक के क्लिक कऽ कऽ ओकरा सब्सक्राइब कऽ लिअ और हर दिन के ब्लॉगिंग वीडियो अपने सब देखैत रहू। तऽ दर्शक बंधु अहाँके चहिता कलाकार ढोरबा चुनालाल, ललमुनिया और फोफी जी और झुनालाल सब उपस्थित छथि। और नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। जेनाहिते हमरा अन्य चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ अहाँ सब आगाँ से आगाँ बढ़ेलियै हन, तेनाहिते हमर नव चैनल यऽ ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल। एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब तऽ अहाँ सबके एक पर एक वीडियो सब देखैके मिलत आ मनोरंजन अहाँ सब उठायब। नमस्कार दर्शक बंधु, गोर छुका गोर लागि रहल छी। और जहिना दर्शक बंधु अनेक चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ और अपना सब अहाँ सबके दया से आगे बढ़ेलियै, तऽ तहिना झट सना अहाँ एखन जे छै से देख रहल छियै ढोरबा आ चुनालाल ब्लॉगिंग के लाइक करू, सब्सक्राइब करू, बेल आइकन दबेनाइ नहि भूलबै। और हाँ कमेंट में जरूर लिखबै जे केहन लगैया ब्लॉगिंग चैनल पर के वीडियो। नमस्कार, गुड मॉर्निंग श्रोता बंधु, अपने सबके पैर छू के प्रणाम कर रहल छी। अपने सबके आशीर्वाद से हम सब जे है हमार चैनल आगा बढ़ि रहल हन। अहिना अपने सब देखल करू और हमार चैनल के आगा बढ़ाल करू। और ई जे चैनल छै नवका चैनल ढोरबा चुनालाल ब्लॉग, एकरो आगा बढ़ाबू और सहयोग करू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, गुड मॉर्निंग। जे कि कहै छथिन ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल छै, ओहि पर अनेको रंग के वीडियो मिलत, कियाकि ओ भी ज्यादा करके मेकिंग वीडियो मिलत। केना केना हमसब शूट करै छी, केना केना हंसी मजाक करै छी, केना केना कखनी कखनी रहै छियै, शूटिंग टाइम के से भी देखायल जायत। ताहि दुआरे ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल के अहाँ सब सब्सक्राइब करना नहि बिसरब, ध्यान से सब्सक्राइब करना। तऽ दर्शक बंधु ई ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल के जे लिंक अइ ई डिस्क्रिप्शन में अइ और डिस्क्रिप्शन में जाकर अपने सब क्लिक करू और कमेंट बॉक्स में भी पिन केने छी हम, तो एकरा अपने सब सब जाकर सब्सक्राइब करू और देखैत रहू, एंजॉय करैत रहू। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार।